जय मिथिला। जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी आइ दीपावली के दिन उपस्थित छी अपने सब गोटे के बीच में। अपने सब गोटे के दीपावली के हार्दिक शुभकामना और माँ लक्ष्मी से निवेदन करबनि जे जतेक भी दर्शक देख रहल छी सब गोटे पर असीम अपन कृपा बरसेने रहथि। आइ दीपावली छै, सब गोटे के मन में ई सवाल उठैत हैत जे दीपावली मनायल किएक जाइ छै। दीपावलीके सम्बन्ध जे छै से डायरेक्ट रामायणसँ छै। जखन रामायण पढ़बै तऽ ओहिमे ओनाही देल छै जे जखन भगवान श्री रामके 14 वर्षके लेल वनवास भेल छलनि आओर वनवाससँ जखन ओ अपन गाम जे छै से अपन नगरी अयोध्या वापस आयल छलखिन यऽ तऽ नगरवासी जे छै से खुशीसँ दीपोत्सव मनेने छलैए, अर्थात अपन घर दुआरिके सजा कऽ रखने छलैए भगवानके स्वागतके लेल। तऽ ई तहियासँ प्रचलन चलैत आबि रहल छै। हालाँकि सनातन धर्ममे जे छै से 3टा एकर विशेषता छै दीपावली मनेबाक। 3 गो कारण छै जे दीपावली किएक मनायल जाइ छै। दीपावली मनेबाक दोसर कारण ई छै जे समुद्र मंथनमे सँ माँ लक्ष्मी आजुके दिन निकलल छलखिन यऽ आओर नारायणके संग जे छै से हुनकर विवाह भेल छलनि यऽ। लक्ष्मी आओर नारायणके आजुक दिन विवाह भेल छलनि यऽ तऽ लक्ष्मी जीके जे छै से विवाहक सालगिरह कहियौ तऽ ओहो छै आइ। ताहिके दुआरे जे छै से आइके दिनमे एतेक रोशनी जरा कऽ अपन घर दुआरिके साफ कयल जाइ छै, अर्थात लक्ष्मीके जे वास होइ छनि से साफ सफाइमे होइ छनि, प्रकाशमे लक्ष्मी जीके वास होइ छनि। ताहि दुआरे जे छै से एतेक सफाइ, एतेक इजोत प्रकाश कयल जाइ छै। आओर तेसर कारण छै अहाँके श्रीमद् भागवतसँ, अर्थात भगवान कृष्ण जे अपन रास करै छलखिन तऽ एकटा राक्षस छलैया समयमे तारकासुर, ओ जे छै से ब्रजके जतेक गोपी छलखिन या अर्थात लड़की सब छलखिन या हुनका ओ 16,000 कन्याके जे छै से अपना ओ अपहरण कऽ कऽ रखने छलखिन या रास करऽके लेल। तऽ ओ 16,000 जे कन्या छलखिन या हुनका सब गोटेके आजुके दिन भगवान श्री कृष्ण जे छै से हुनका सबसँ तारकासुरके मारि कऽ आओर सबटाके जे छै से ओहि कंसके चंगुरसँ आजाद करेने छलखिन या ताहि दुआरे जे छै से आजुक दिन दीपावली मनायल जाइ छै। बता दी जे पूरा देश आइ जे छै से दीपसँ सुसज्जित छै, सजल छै। अपने सबके देखा रहल हैत एखन स्क्रीन पर मे जे हम एखन जतऽ छियै तकर पाछूमे जे मकान छै एकर सजावट कतेक सुन्दर छै ई अहाँ सबके देखा रहल हैत। आओर सामने स्क्रीन पर मे अहाँके जे छै से पूरा इलाकाके जे छै से दृश्य देखा रहल हैत जे की सजावट छै, चारू कात जगमग जगमग दीप जलि रहल छै। आओर ई सालमे एक दिनका पाबनि छै, एकरा सब गोटे खुशीसँ मनाबै छथि। आब जे छै से एकरा प्रेमके दिन सेहो मानल जाइ छै, अर्थात सब दुश्मनी बैर भुला कऽ जे छै से आदमी आजुक दिन एक दोसरसँ हाथ मिला कऽ गला मिला कऽ हुनका मिठाइ उपहारमे दै छथिन आओर तखन दीपावली मनाबै छथि। ई प्रचलन जे छै से आब बहुत दिनसँ शुरू भऽ चुकल छै आओर ई जरूरी छलैए जे केओ आपसी द्वेष, आपसी जे कपट आओर आपसी लड़ाइ मारिपीट जे छै तकरा बिसरि जेबाक चाही। चूँकि ओ कतेक दिन काज रहै छै। आखिर जे समाजमे जाहि जगहपर हम अहाँ छियै ताहि जगह केओ अपन जन्म स्थल अर्थात ऊपरसँ जहन जन्मै छै तऽ किछु लऽ कऽ नहि आबै छै, ओ एहि धरती परमे जे छै से सब किछु बनाबै छै। सब केओ मित्र बनै छै, केओ दुश्मन बनै छै। एहि सब चीजके हटा कऽ जतेक पर्व छै अपना मिथिलाञ्चलमे बहुत पर्व छै। हालाँकि दीपावली पूरा देश विदेशमे मनायल जाइ छै। भगवान श्री रामके जे गाथा छनि से पूरा देश विदेशके लोक जानै छै। तऽ आजुके दिन जे छै से भगवान श्री राम अयोध्या वापस आयल छलखिन या वनवाससँ 14 वर्ष वनवास काटि कऽ जे राजा जखन भगवान श्री रामके राजगद्दी भेटै छलैए तही समयमे जे छै से केकई मंथरा जे दासी छलखिन या ओ केकईके सिखेलखिन जे तोरा बेटाके राजगद्दी नहि भेटतौ। तही परमे ओ राजा दशरथसँ वरदानके रूपमे भगवान श्री रामके वनवास मंगने छलखिन या आओर 14 वर्ष वनवासमे बितेलाके बाद भगवान श्री राम आजुक दिन अयोध्या आयल छलखिन या अपन पूरा जे छै से जतेक भी सेनापति छलखिन अर्थात सुग्रीव छलखिन या विभीषण छलखिन या हुनका सबके लऽ कऽ तऽ आजुक दिन दीपावली मनायल जाइ छै। हालाँकि एकटा चीज बता दी जे दशहराके 20म दिन, दशहराके 20म दिन दीपावली मनायल जाइ छै। एहिसँ सीधा सम्बन्ध ई होइ छै जे दशहरा मनाबै छियै हम अहाँ, चूँकि ओहि दिन रावणके वध केने छलखिन या भगवान श्री राम, आओर ओकर 20म दिन अयोध्या वापस आयल छलखिन। या किछु यूट्यूबरके कहनामे इहो छै जे एहि दीपावली सनातन धर्ममे नहि कोनो छै, एकर जैन धर्मसँ, एकर ईसाई धर्मसँ सम्बन्ध छै। लेकिन हम अहाँके ओ ओहिठमा कहै छथिन जे एकटा राजा छलखिन, लेकिन राजासँ पहिने एहि धरती परमे देवता आयल छलखिन। या ई हुनका सब गोटेके हम बता दियनि, जानकारीके रूपमे हुनका सब गोटेके दऽ दियनि। तऽ देखियौ, सब धर्ममे अपन अपन मानना छै, अपन अपन माननाइ छै जे सब गोटे अपन अपन मानै छथि। लेकिन सनातन धर्म जे छै ई कहावतवला बात नहि छै, एकर प्रत्यक्ष प्रमाण भेटै छै, प्रत्यक्ष प्रमाण छै। एखन किछु दिन पहिने तक जे छै से राम मन्दिर, अयोध्या राम मन्दिर पर मे विवाद चलैत रहै, जाहिपर सुप्रीम कोर्टके फैसला एलै, ओहिपर मे सबूत मांगल गेल रहै आओर सबूत जे छै से प्रत्यक्ष रूपसँ पेश कयल गेलै, तकर बाद ओहिठमा फैसला आयल छलैया। तऽ लगभग जे छै से 2000 बरखके बाद जे छै से अयोध्यामे एहिबेर भगवान श्री रामके मन्दिर निर्माणके बाद दीपावली मनायल जा रहल छै। बहुत हर्ष उल्लाससँ ओहिठमा दीपावली मनायल जा रहल छै। अहाँके दृश्य जे छै से अयोध्याके एकटा फोटोके माध्यमसँ अपने सबके स्क्रीन पर मे दृश्य देखाइत हैत जे तकरीबन 15 से 16 लाख दीप जे छै से ओहिठमा प्रज्वलित कयल गेल छै। ओहो दृश्य अपने सबके एखन स्क्रीन पर मे देखा रहल हैत। अपने सब एखन देख रहल छी जागू मैथिल। और एकटा छोट छिन अपने सब गोटेसँ निवेदन जे अगर अपने सब हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी वा वीडियोके जे छै से शेयर नहि केने छी तऽ तुरन्त कऽ ली अपन मित्रके सङ्ग। एहिके सङ्ग हम एखन आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी अपने सब गोटेके दीपावलीक हार्दिक शुभकामना। मिथिला।